Welcome back to my channel अपन मैथिल अपन पहचान और हम बेटी सब छी मिथिलाक शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी, अहाँ सबके अपन श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में फेर से एक बेर स्वागत अछि। आइ बहुत ही बढ़िया, बहुत ही स्वदगर, बहुत ही लाजवाब रेसिपी के साथ एलहुँ हैं हम फेर से। ई अछि काजू एग मसाला, बहुत ही डिफरेंट, बहुत ही स्वदगर बनल अछि। एकरा बनाबऽ के लेल अहाँके हमर वीडियो शुरू से लास्ट तक देखऽ पड़त। ओहिसँ पहिले अहाँ हमर चैनलके लाइक शेयर जरूर करू। तऽ चलू हम केना बनेलहुँ हेँ ई काजू एग मसाला, चलू बताबै छी। सबसँ पहिले की करबै, गैस ऑन कऽ कऽ गैस पर कढ़ाही गर्म हुअ लेल धऽ देबै और कढ़ाहीमे हम कनि रिफाइंड तेल डालबै। एकरा खूब बढ़िआँसँ गर्म करबै हम तेलके। तऽ देखू तेल हमर खूब बढ़िआँ गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम किछु काजूके फ्राई करबै। तऽ देखू काजू हमर कते बढ़िआँ फ्राई भऽ गेल अछि। एकरा हम की करबै, प्लेटमे निकालबै। देखू हमर कढ़ाही नहि सेट छलै गैसपर, हम एकरा सेट कऽ लेलहुँ हेँ बढ़िआँ जकाँसँ और हम सारा काजूके फ्राई कऽ कऽ प्लेटमे निकालि लेलहुँ हेँ। और इएह तेलमे हम अपन बॉयल एगके डालब। तेल हमर गर्मे अछि और धीरेसँ हम सारा बॉयल एगके डालबै। और एकरा खूब बढ़िया हम फ्राई करबै। और कनि आब फ्राई करऽ कालमे हम हल्दी पाउडर डालबै। एहिसँ की हैत, हल्दी पाउडर डाललासँ कि अहाँके एग जे देखहोमे फ्राई हैत तऽ नीक लागत और टेस्टमे भी अलग टेस्ट देत, बहुत ही नीक टेस्ट देत फ्राई जहन हैत एग तऽ अहाँके। और कलर तऽ देखू कते बढ़िआँ लागि रहल अछि देखऽमे और ई कते बढ़िआँ लाल एकदम फ्राई भऽ गेल अछि। हम आब एकरा की करबै, एकटा प्लेटमे निकालि लेबै। एहने लाल हमरा एग फ्राई चाही। और इएह सारा एग हम निकालि लेलहुँ हेँ। इएह तेलमे हम फोरन डालबै। फोरनमे हम जीरा, तेजपत्ता, दालचीनी, लौंग और इलायची, एकर हम फोरन डाललहुँ हेँ और एकरा खूब बढ़िआँसँ भुनबै फोरनके जब तक एहिमे से खुशबू नहि आबऽ लागै। तऽ हमर फोरन भुना गेल अछि। अब एहिमे हम 3-4 चॉप कयल प्याज डालि देलहुँ हेँ। मीडियम साइजके हमर प्याज छलै और एकरा हम खूब बढ़िआँ लाल कऽ कऽ भुनबै जब तक एकर कलर नहि चेंज हो जाए और खूब लाल नहि भऽ जाए। तऽ देखू कलर चेंज हुअ लागल, अखन भुनायल नहि। तऽ देखू हमर प्याज कते बढ़िआँ लाल भऽ गेल अछि। एहिमे अब हम की करबै, सब सूखल मसाला सब डालबै, जेनाकि हल्दी पाउडर, कनि धनिया पाउडर, कनि लाल मिर्ची पाउडर, नमक अहाँ अपन स्वादके अनुसार दियौ। कनि जीरा पाउडर और ई सबके हम बढ़िया जगह से पहले 2 मिनट भुनबै और 2 मिनट के बाद हम एहिमे की करबै, 1 चम्मच भरि कऽ अदरक लहसुन के पेस्ट डालबै और आधा कटोरी हम टमाटर प्यूरी डालबै। और एक ई सबके खूब बढ़िया से हम मिला लै छियै और ढक्कन लगा दै छियै मिला कऽ। तो 2 मिनट के बाद देखू ढक्कन हटा लेलहुँ हेँ, कते बढ़िया मसाला के कलर चेंज हुअ लागल, अखन भुनायल नहि। ई स्टेज पर हम की करबै, आधा कटोरी काजू के पेस्ट डालबै और एकरो बढ़िया जगह से हम मिला लेबै। मिला कऽ हम एकरा ढकि दै छियै। फेर 2-3 मिनट के बाद ढक्कन हटा कऽ चेक करू तऽ देखू तेल ऊपर आबऽ लागल और हम एहि एहि समयमे की करबै, आधा कटोरी हम अपन घरके ही मलाइके मिलाकऽ डाललहुँ हेँ। हमर पास अमूल फ्रेश क्रीम नहि छलए, खतम भऽ गेल छलए, तऽ हम अपन घरवला ही मलाइके यूज केलहुँ हेँ। अहाँके पास अगर अमूल फ्रेश क्रीम अछि तऽ अहाँ ओ डालि सकै छी, आ नहि तऽ घरके मलाई भी डालि सकै छी। आओर कनि हम गरम मसाला डाललहुँ हेँ। आओर ई दुनूके डालऽके बाद हम कंटिन्यू एकरा 5 मिनट तक चलबैत रहबै कंटिन्यू, जाहिसँ कि हमर मलाई सारा नहि मिल जाय। खूब बढ़िआँ इसमे से खुशबू आबि रहल अछि, पूरा घर हमर गमगम कऽ रहल अछि। एकरा हम कंटिन्यू 5 मिनट तक हम चलबैत रहबै। देखू कतेक बढ़िआँ ई मिल गेल मसालामे, सारा मलाई काजू मलाई सब मिल गेल। एकरा 5 मिनट हम ढकि कऽ पकेलहुँ हेँ तऽ देखू मसालाके ऊपरसँ तेल ऊपर आबऽ लागल। हमर मसाला भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, ग्रेवी लगेबै। हम कनि 1 कटोरी एखन पानि डाललहुँ हेँ। एकर ग्रेवी हम ज्यादा पतला नहि करबै, कनि पानि आओर हम डालबै एहिमे। आओर हम ई ग्रेवीके 5 मिनट तक खूब पकेबै, कियाकि ग्रेवी जब तक अहाँके खूब नहि बढ़िआँ पकत तऽ अहाँके टेस्ट मसाला कतबो अहाँ भूनि लेब नहि नीक आयत। तऽ देखू 5 से 7 मिनट तक हमर ग्रेवी कते बढ़िआँ पकि गेल अछि। एहिमे हम अपन फ्राई कयल काजू डालि देलहुँ हेँ आओर फ्राई कयल हम अपन सारा एग के डालि देबै। और एग डालला के बाद हम एकरा 5 मिनट तक पकेबै ग्रेवी के साथ ढकि कऽ। तऽ देखू 5 मिनट भऽ गेल अछि, कतेक बढ़िआँ ई देखऽमे लागि रहल अछि। वाह कतेक बढ़िआँ, देखू खूब बहुत बढ़िआँ खुशबू आबि रहल अछि। ई हमर रेडी भऽ गेल अछि। गैस हम ऑफ कऽ देलहुँ हेँ। एकदम पतला ग्रेवी एकर नहि अछि, आओर ठण्डा हैत तऽ एकदम थिक भऽ जायत। हम अहाँके एकरा डिश आउट कऽ कऽ देखा रहल छी। तऽ लिअ काजू एग मसाला अहाँके बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँ एकर लच्छा पराठा, पराठा, रोटी, नान जेकर साथ अहाँ खाउ अहाँके बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वदगर लागत। अहाँ एक बेर ई रेसिपीके बनैयौ आओर हमरा एक बेर कमेंट्स कऽ कऽ बताउ कि केहन लागल, आओर हमरा एक जरूर कमेंट्स दिअ। धन्यवाद।